ये जीजाजी हां जा पानी त हम लेबे ने कहली अहाँ तते ने धरफरा देली से भूल गेली अमे से पानी भर ले छी हे बता भ गेलु हनिए एमे से केना भरबै खद्धा खुदी में से ये त छेछारी काटऽ पड़त अहाँ एते ने धरफरा देली से हम पानी नहीं ले लियो नहीं बुझै छियै गंदा पानी है अगर पिछाड़ी है पानी से धोबै त हगुए लगतै बुझलियै कि नहीं गंदा पानी सब गंदे न धोइबे ल लै छी हम देखियो चलू घर से नहीं यहाँ के नीक पानी ल भूल गेलियै अहाँ एते ने धरफरा देली से हम भूल गेलियै अच्छा चलो अब मूंग वाला खेत है ने उधर जल्दी ओने बैठे जाब ना रास्ता काट में बैठबे त लोग कहते जते त की कहते देखी बरबा भ के यार शौचालय यहाँ नहीं बनबेली घर में बहुत बड़का गलती केली इने मान के लोग देखते त की कहते अच्छा ठीक छै तब अहाँ के बियाह भ गेल ना अहाँ बनवा देब शौचालय बुझली ना अहाँ के बड लाज लगैया त हमरा सब के त नहीं लगैया सुनो ना जीजाजी हां एहि में चिकन जगह में बैठ जाओ ये हम मूंग खेती में बैठ हां कात में बैठ जाओ ना कनी ओनी जाओ ओनी ओनी चिकन में ना पानी ला पानी ला हम एने घूम के खा रही छी की हां अब भ जाए त याद जाब हम तो पाछा नहीं घूम के देखब हम हां उधरे घूमल रहब या हम नहीं देखब अहाँ कैला डराई छी बेल जीजाजी आय चलू ना आब पूरा हमरा पहिले होय दू ना अखनी त जे है भर भरेबे करै है कते लेट लगाबै छी चलू ना जल्दी कते महकै छै बाप रे बाप बुझाइ छै कथी खा के ले कथी नहीं ये रात के खाना नहीं पचै है अहिना पेट में खड़ा रह जाए पचै है ना त कैला खा लै छी खटाइन महकै तोर हां नहीं पचतै त जाइ छै बुझाइ छै बुझाइ छै हमरा अतरी उलझे लागे एना त लोक मरलो जरलो मरल खाइ छै तैयो नहि ओते महकै छै तते महकै छै बाप रे हम चलि जाइ छी अहाँ आ जायब अपन नहीं ये फेर हम रास्ता भुतला जेबै जल्दी चलू त रुको बुझाइ जेना कि हमरा आ आ ये मन किया हो किया है भात जीजाजी कथी खा काल छी कथी नहीं विवाह में लोग निक निक चीज खियाबै है ओकरे महक है त कोनो बेजा बात है निक निक एहन खराब महक अतै रसगुल्ला जे 15 गो रहे खेने ललका वाला या उजरा वाला मिला के ओहि के बाद जे है सरका रहे ये जल्दी नहीं भागू ना त बतियाए महकैया नहीं आय हां ये हम जाइ छी अहाँ अपन चलि आयब भऽ गेल भऽ गेल।